धनुषा के नगरनायण नगरपालिका नगरसभा नहि केने कहैत लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल विरोध जनौलक अछि। स्थानीय तह के पदाधिकारी चयन भेला करीब 4 महीना भ गेलो पर नगरायण नगरपालिका नगरसभा के मिति घोषणा नहि केने कहैत लोसपाक नेता कार्यकर्ता सब विरोध जनौलक अछि। नगर के विभिन्न ठाम के परिक्रमा करैत नगरपालिका कार्यालय पहुँचल नेता तथा कार्यकर्ता सब नगरसभा तत्काल घोषणा कर माग केने छल। ओ सब नगरसभा नहि भेला सँ नगरपालिका के समग्र काम कार्यवाही में समस्या भेल सेहो धारणा रखने छलनि। लोसपाक नेता राजू चौधरी बेर बेर ज्ञापन पत्र बुझा कऽ दबाव देलो पर मेयर कोनो वास्ता नहि केने आरोप लगौने छलखिन। एखन तक ले अहाँके नगर सभाके मिति घोषणा नहि भेल छै। 4 महीना जैसे अहाँके निर्वाचन भेला से जुड़ल जैसे विषय वस्तु सब छै ओकरा सम्बोधन हुअ पड़तै। ओकरा तखने सम्बोधन हेतै जखन जैसे अहाँ नगर सभा करबै। नगर सभामे एजेंडा सब तय हेतै। तऽ ओ जैसे अभी तक जैसे की कहै छै मिति तक नहि घोषणा केलकै। तऽ हमसब हिनका सबके एते तक कहलियै हमसब जैसे एगो प्रतिपक्षके भूमिकामे अहाँके पूर्ण रूपसँ कॉपरेट करब, लेकिन अहाँ सबके एकटा की कऽ देबऽ पड़तै, जनताके जे मतलब अहाँ सब वचन देने छियै या जनता जे अहाँ सबसँ अपेक्षा रखने ओ अहाँ सब पूरा कऽ दियौ। तऽ ओकरा ओहि क्रममे हमसब जैसे 3 बेर जैसे की कहै छै ज्ञापन पत्र बुझा चुकलियै, लेकिन ओहि ज्ञापन पत्रमे कोनो जैसे सुनवाइ अभी तक जैसे नहि भेल छै। ओ सब सोमदिन अपना सब सांकेतिक विरोध केने कहैत आब 7 दिन भीतर नगरसभा के मितनी घोषणा नहि केला पर सशक्त आंदोलन में उतरबाक चेतावनी देलक अछि। ओहि क्रम में मेयर विनय यादव लोसपा के माग जायज भेलो पर विपक्षी केने असहयोग के कारण नगरसभा के मिति घोषणा होबय नहि सकल दावी केने छलनि। ओ नगरसभा के लेल सहमति जुटाबऽ अपना प्रयास क रहल धारणा रखने छलखिन। एकदम जनता जे हमरा वोट देने है ओकरा वोटके मूल्यांकन कऽ कऽ हम हुनका सबके साथ छी। ओ सब जे कहै छथि एकदम जाँच बात कहै छथि, लेकिन एहि अपनेके अल्पमत बहुमतके जे अहाँके नौटंकी भऽ रहल छै ताहिके चलते हम अहाँके आगाँ नहि बढ़ि रहल छी, हमरा सहयोग नहि भेट रहल है, ताहि दुआरे हम अहाँके ई अवस्था आयल छै। नारायण नगरपालिकाके अहाँके जे एहिसँ पहिलहो हम अहाँके बैठक बोला चुकलियै, ओहू बैठकमे ओसब अहाँ नहि काम केलकै। ताहिके बाद अहाँके हम बाहरसँ सेहो पहल करेलियै, ओहो पहल हमर कामयाब नहि ओसब भेल, बैठी नहि चाहलकै। ताहिके बादमे अपनेके मालूम हो जिला समन्वय समितिमे सेहो जाके हम 2 बाजी बैठक बोलेलियै, 1 बाजी तऽ ओसब अहाँके उपस्थिते नहि भेलै, 1 बाजी अहाँके उपस्थित भेलै, ओहूठमन अहाँके ओसब ओहिठमन हमसब कहने रहियै एहिठमन सर्वसम्मति कऽ लिअ, नारायणमे जाकऽ अपना नगरपालिकामे जाकऽ हमसब अहाँके परिषदके डेट अहिए किट लिअ, घोषणा कऽ देबै, भऽ जेतै, एहिमे कोनो बड़का बात नहि छै। मेयर यादव अंतिम बेर फेर सँ नगरसभाक लेल सर्वपक्षीय सहमति जुटाबऽ अपना प्रयास करबाक बतौलनि अछि। ओ आब होबयवला बैसारमे सहमति नहि जुटल अवस्थामे सेहो नगरसभाके मिति तय करबाक आश्वासन देने छलनि। प्रदर्शनमे नेतासब राम जीवन शाह, नवल किशोर झा, उर्मिला मंडल, रोहित चौधरी लगायतक सबके सहभागिता छलनि। धनुषाक नगरायण नगरपालिका नगरसभा के मिति घोषणा नहि केने कहैत जनमत पार्टी सेहो विरोध प्रदर्शन केलक अछि। सोमदिन जनमत पार्टी नगर कार्य समिति के नेतृत्व में नेता तथा कार्यकर्ता नगरसभा के मिति घोषणा के मांग करैत प्रदर्शन केने छलनि। पार्टी कार्यालय से निकलल जुलूस नगर के विभिन्न ठाम के परिक्रमा केने छल। जनमत पार्टी के नगर संयोजक घनश्याम मंडल के नेतृत्व में ओतऽ प्रदर्शन कयल गेल अछि।